ओना हिन्दुस्तान छै, हिन्दुस्तान में कोटो पर से लोक जनउ पहिरै छै, नहि कोट कोट पेंट पहिरै छै ताहि पर से जनउ पहिर लै छै। नाम कहऽ के जरूरी नहि छै, नहि तऽ अहाँ सब बुझबै जे राहुल गांधी के चर्चा कऽ रहल छथिन। हँ हँ, तऽ ई हिन्दुस्तान के कल्चर छै। लेकिन अगर राजनीति के गप करै छी तऽ एखन हाल फिलहाल की भेलैया, पंजाब में किसान सब प्याज लऽ कऽ रोड पर में सबटा ट्रॉली में भरि भरि कऽ आनि कऽ आ रोड पर में छिड़िया देलकै, कियाकि 1 रुपैआ किलो प्याज के रेट भऽ गेलै। पवन जी अहाँ बुझाइया जे पूरा कांग्रेस के छियै एकदम। हाँ, याद अबैया जे एकटा बस स्टैंड पर में लड़की ठाढ़ रहे, एकटा छौड़ा जाके हाथ में कमल के फूल देलकै, लड़की घुमा के थप्पड़ मारलकै। छौड़ा कहलकै गे दीदी मारले किया? कहलकै मारलियौ तू बदतमीजी केला तैं मारलियौ। कहलकै हम बदतमीजी कहाँ केलहुँ, हम तऽ प्रचार करै छलियै बीजेपी के। लड़की कहलकै हमहूँ मारलियौ कहाँ बौआ, हमहूँ तऽ कांग्रेस के प्रचार करै छलियौ जी। तऽ ताहि दुआरे बातके अगर इशारामे बुझियौ तऽ राजके राज रहऽ दियौ। ओना हमरा याद अबैया जब आब राजनीतिके गप अहाँ छेड़ देलियै, आओर हमर पवन जी जे छथि से काफी राजनीतिमे इन्वॉल्व रहै छथि, तऽ हमरा याद अबैया मधुबनीमे रिक्शावला सबके चेकिंग होइत रहै, सैफ के जवान चेक करैत रहे। एकटा रिक्शा वाला के रिक्शा चेक केलकै, ओकर धोती पकड़ के खोलि देलकै, ओकरा देखलकै जे डोरिया वाला ठेहुना से नीचा तक के अंडरवियर सिएने ओ हरियर हरियर कपड़ा के रहे। कहलकै रे तू किस पार्टी का? कहलकै मालिक गरीब आदमी छियै मालिक, लालू जी का पार्टी के। कहलकै साइड हो। दोसर रिक्शा वाला के फेर रिक्शा चेक केलकै, ओकरो लुंगी पकड़ के खोलि देलकै, ओकरा देखलकै केसरिया रंग के पहिर रहे। कहलकै रे तू किस पार्टी का है? कहलकै मालिक हम बीजेपी के। कहलकै साइड हो। तेसर रिक्शा वाला के रिक्शा तऽ चेक भऽ गेलै, लेकिन जखने ओकर लुंगी पकड़े कहै मालिक मारि देब तऽ मारि दिअ, लुंगी नहि खोलू। पुलिस वाला के शक हुआ लगलै जे जरूरी कोनो हथियार रखने यऽ। कहलकै लुंगी खोल। कहलकै मालिक कहै छी ना मारि देब तऽ मारि दिअ, लुंगी नहि खोलियौ। जब 4टा पुलिस वाला ओकरा पर बंदूक तानि देलकै तऽ कहै छै मालिक हम कहै छी ना हम कोनो पार्टी के नहि छी, ठीक से देख लिअ, हम तऽ निर्दलीय छी जी। तऽ ई राजनीति बड नीक चीज छै तऽ बड खराबो चीज छै। कहलकै सत्ता रानी खेलती कैसी कैसी खेल, कुर्सी हित में नेबला करे सांप से मेल। सचमुच अद्भुत तंत्र है अपना ये गणतंत्र, संत पड़े है जेल में डाकू है स्वतंत्र। आइ के राजनीति सएह भऽ रहलैए। लेकिन हाँ, हमरा दिल्ली के एकटा विधायक छथि किरारी में, ओ पुछलखिन, अहिना गेल रही प्रोग्राम में, हमरा कहलखिन राधे भाई एक बात बताइए, आप कलाकार लोग ये लाल पीला क्यों पहनते हैं? तो हम कहलिए जे ये सामवेद है संगीत, और सामवेद में लाल पीला थोड़ा अट्रैक्टिव होता है इसीलिए पहनते हैं। हम उनका पूछ दिलिए जे आप बताइए कि नेता सब सफेद कपड़ा क्यों पहनते हैं? तो हमरा वो बेचारा शक पका गए, कहले जे नहीं ये तो आज तक नहीं समझ पाए। हम कहले भैया मैं समझा देता हूँ, नेता लोग सफेद इसलिए पहनते हैं कि इस पर किसी भी पार्टी का रंग कभी चढ़ाया जा सकता है। रात में बीजेपी, अगले दिन जेडीयू, पता चलता उसके अगले दिन जेडीयू से कांग्रेस में चले जाते हैं। आ एखन ज्वलंत उदाहरण हार्दिक पटेल के अहाँ सब देख सकै छियै कि जे हार्दिक पटेल, हाँ हम अपडेट अनाउंसर छी, हम जे घटना होइ छै ओकरा तुरंत मंच तक लऽ जाइ छी। और हार्दिक पटेल अहाँ सबके बुझल हैत जे कते बीजेपी के गारि पढ़ने रहे, आइ ओ बीजेपी में आबि कऽ आब नेता बनि गेलैया। यह तऽ नेतागिरी छै। चली, बहुत सुंदर अपने लोकनि सुनि रहल छी। हमरा कोनो नेता से मतलब नहि रहैया, कियाकि हम सब कलाकार छी, हमरा सबके कोनो पार्टी नहि यऽ। दिन में आम आदमी पार्टी में रहै छियै, राति में बीजेपी के मंच पर रहै छियै, ओहिके अगिला दिन जेडीयू के मंच पर रहै छियै। लेकिन अपन सिद्धांत छै, जिसका खाते हैं उसका गाते हैं। तऽ जकरा पार्टी में रहै छियै ओकर बड़ाई केलहुँ, ओ सोचलक राधे भाई हमर छथि, हे कथी लेल मरुस्थल में घूमै छी, हम ककरो नहि छी, हम अपना माय बाप के छी, अपना घरवाली के छी, बस एतबे टा बुझियौ, और मिथिलावासी के छी। एक बेर मिथिला नाम के लेल जोर से थपड़ी बजाबी सब गोटे मिलकर। हाँ, बहुत सुंदर अपने लोकनि सुनि रहल छी। और यह छै भाषा के प्रभाव कि भाषा अपन जो अहाँके संग रहत तऽ सदैत अहाँके पताका बुलंद रहत, और जो अपना मातृभाषा से दूर भऽ जायब तऽ अहाँ सूपक बैगन बनि कऽ टहलैत रहब।